नमस्कार, जय मिथिला। अहाँ सबके मैथिली परिवारमे स्वागत अछि। आइ अहाँ सबके लेल लऽ के आयल छी ट्वेल्थके 50 मार्कके जे मैथिली होइए ओकर अध्यायके नाम आओर कविके नाम, जे बिहार बोर्डके परीक्षामे से 8 से 10 नम्बरके पूछल जाइए। तऽ चलू बिना समय गवाबैत शुरू करै छी। अहाँ सबके पहिले गद्य भागके अध्यायके नाम आओर कविके नामके बारेमे बताबै छी, जाहिमे पहिला चैप्टर अछि सीमंतनी, जकर लेखक अछि परमेश्वर झा। एहिमे अहाँ सबके क्वेश्चन एना पूछत कि सीमंतनी केकर रचना अछि, तऽ अहाँ सब जवाब देबै परमेश्वर झा। यह पूछत कि परमेश्वर झाके रचना कोन अछि, तऽ अहाँ सब कहबै सीमंतनी। दोसर चैप्टर अछि मैथिलीक आवश्यकता, जकर लेखक अछि म म मुरलीधर झा। तेसर चैप्टर अछि म म पंडित बालकृष्ण झा, जकर लेखक अछि प्रो रमानाथ झा। चौथा चैप्टर अछि बाबाक संस्कार, जकर लेखक अछि हरिमोहन झा। पाँचमा चैप्टर अछि हटुट्टा कुर्सी, जकर लेखक अछि सुधांशु शेखर चौधरी। छठा चैप्टर अछि रमजानी, जकर लेखक अछि ललित। सातमा चैप्टर अछि वर्तमान मैथिली कविताक स्वरूप, जकर लेखक अछि श्री कपिलेश्वर झा। आठमा चैप्टर अछि मिथिलाक सांस्कृतिक परम्परा, जकर लेखक अछि श्री अमरेश पाठक। नौवां चैप्टर अछि मातृभाषानुरागी भोलालाल दास, जकर लेखक अछि श्री वासुकीनाथ झा। दसवां चैप्टर अछि मातृभाषाक माध्यमसँ शिक्षा, जकर लेखक अछि श्री प्रेमशंकर सिंह। 11वां चैप्टर अछि अभाव, जकर लेखक अछि श्री इन्द्रकान्त झा। 12वां चैप्टर अछि बन्धन, जकर लेखक अछि श्री सुभाष चंद्र सिंह। 13वां चैप्टर अछि एकटा टूटत बाँध, जकर लेखक अछि श्री रामनेश सिंह। ई छल अहाँके गद्य भागके अध्याय आओर कविके नाम। आब देखै छी पद भागके अध्याय आओर कविके नाम। पहिला अछि नटराज गंगा स्तुति, जकर लेखक अछि विद्यापति। दोसर अछि राम वंदना, जकर लेखक अछि गोविन्द दास। तेसर अछि रावण अंगद संवाद, जकर लेखक अछि चंदा झा। चौथा चैप्टर अछि हेमंत गीत, जकर लेखक अछि कैंचीनाथ झा किरण। पाँचवा चैप्टर अछि मुसरी झा, जकर लेखक अछि तंत्रनाथ झा। छठा चैप्टर अछि विलाप, जकर लेखक अछि यात्री। सातवां चैप्टर अछि अधिकार, जकर लेखक अछि आर सी प्रसाद सिंह। आठवां चैप्टर अछि प्रतिवादक स्वर, जकर लेखक अछि रामकृष्ण झा किशुन। नौवां चैप्टर अछि युग चक्र, जकर लेखक अछि चंद्रनाथ मिश्र अमर। 10वां चैप्टर अछि कोयली, जकर लेखक अछि श्री चंद्रभानु सिंह। 11वां चैप्टर अछि राधा तोहर बेचि रहल छथि दे, जकर लेखक अछि राजकमल चौधरी। 12वां चैप्टर अछि थर्मसक चाह, जकर लेखक अछि श्री फजलुर रहमान हाशमी। ई छल पदभाग के अध्याय और कवि के नाम, जे बिहार बोर्ड के परीक्षा में 8 से 10 नंबर के बहुत महत्वपूर्ण भूमिका अछि। इएह से अहाँके 8 से 10 नंबर के क्वेश्चन पूछल जायत। आशा करै छी ई वीडियो अहाँ सबके अच्छा लागत। अगर एहि चैनल पर नया छी तऽ एहि चैनलके सब्सक्राइब कर लू और बेल आइकन के दबेनाइ नहि भूलबै, ताकि और कोनो वीडियो अपलोड होतै तऽ अहाँ सबके पास नोटिफिकेशन पहुँच जेतै। धन्यवाद, जय मिथिला।